बाप रे दिमाग खराब भए गेल है। कनिए चीज जर करऽ पड़ै छै। 10 11 बजे पंडित जी के लाबि लेलियै बोला कऽ आ सोझे पंडित जी और लगेने छै यौ जजमान यौ जजमान। तहन हमरा मुल्कक हड़बड़ भए गेलै आबैमे। एहिठिना तऽ कोनो चीज गौ काका गौ की गौ काका कनि क्या ना दे कनि करिते दे छियौ रे की करबो। आँय ओहो जे छलो दसन काका। हां कतऽ गेलो काम ये भए गेलो ने घरमे तऽ पड़ोसिया अड़ोसिया के नहि देखबी कतौ, सब अपने काम में सब रहतो बिजी बिजी। हां ई बात तऽ सही कहले बौरे। आ देखिए हम ककरो काम छोड़ै छियै करै लए, सब काम में रहै। तू तऽ सबहा काम करै छह। हमरा काम में छै कि नहि ककरो था ककरो न छ। दिमाग खराब क्या के राखि देलकै। हम जलन रे भए गेलौ तोरा छुट्टी। हे रे तोरी के की करबै हे रे एकेटा काम छै ओकरो दुआरि पर जा के याह लीला फिट के दिए। बात बनबै में तऽ तोरा से कोई नहीं बढ़ा सकते काका। इनका तऽ तोरा है तो यहाँ अरजाम भागवत केना रहैत कते शान सब कते समय दे। हां नहीं नहीं तो सब तू अखनी गोसाई डूबै डूबै कखनी चालू हेतै। तोरा की कहबो ओकरो दुआरि पर वएह बात छै आ कहल के नहीं जेबही तऽ नहीं ने हेतौ। हां तऽ ओतै रहती एतना दया भए छै तब नहीं हमर कर्तव्य बने छै तोरो काम देखने। बुझै छी जे समय नहीं छै। अरे पंडित एलो पंडित अखनी एला की या ते तोरे खोज केलको दसन मालिक कथा छै दसन जजमान। हां तऽ ओकरा तब कहने छलियै हम अपने से अभी कते टाइम लगतौ तोरा। हां आधा घंटा और लगतै कते क्या क्या करबा करिते ते छौ भरि दिन। नहीं से तऽ हमहूँ देखै छियै हमरा अपने फुर्सत नहि। ए कोना गेलियै? हां हां कथी भेलै? चाय ताय कनि बना के दियौ ने, काम करे वाला सबके चाय ताय दियौ ने। ताबा बैठल रहबै तै से हेतै। अपना अंगना में काम छै सरो सुवासिन सब नहीं झड़ल छै। दूध सटि गेलै डेयरी से अखनी केकरा कहल बड काम छै ओइ छोड़ा के बाजार जाइ छला जाइ छल तऽ ओकरा नना आबल पोखरि वाला दूध एकटा। अच्छा लिअ तऽ एना ताबा पानि दए दियौ अथी गैस पर चढ़ा दियौ। नेमो छ ने नेमो दूध वाला चाय नेमो के करतै। नेमो वाला चाय नहीं पीते। सूप सूप के कह ना पहिले बढ़िया सूप वाला काम भेलै भेलै ठीके बना दै छै। यौ प्रणाम पंडित जी प्रणाम। प्रणाम यौ पंडित जी प्रणाम। खूब आनंद रह खूब आनंद मस्त रहू। हम ही छोड़ा सबके पठेने छलियै कहलियै ओ पंडित भए जेतौ तऽ बढ़िया रहतौ। छोड़ा सबके तऽ पठेने छलियै से बुझै छियै हमहूँ। हमहूँ तऽ बैठू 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 हमहूँ तऽ अथिये काम में छलियै। खूब आनंद खूब मस्त रहू खूब आनंद खूब आनंद। की करबै अहाँके तऽ कते ताल लगेलहुँ पंडित जी लेकिन एहिठिना की करबै काम तऽ लाइने से नहि हेतै। से तऽ बुझलियै जजमान हमरो तऽ बात करै छी ने हमहूँ तऽ राति दिन रहै छी वही पाछा। यहाँ तऽ सब बात जानै छी। हम तऽ जानै छलियै राम खेलौन कहै छै सवेरे हम करम काम लेकिन तोरा दरवाजा पर हम सवेरे आबि कऽ सबके देखै छियौ। कोनो काम अखन तक तोरा देखै छियौ सक्सेस नहि सक्सेस नहि भेलै। एके बेर भरि बुढ़िया मरेतै एके बेर सब काम भए जायत पंडित जी। से तऽ बुझलियै ने पंडित जी अहाँ उताबियौ नहि बुझलियै आधा घंटा लेट। बाबा हम तऽ इएह लै छी अहाँके जखन काम कए सकब तखन हम करी बुझलियै शुरू हेतै। पंडित जी आइ पहिलुकवा दिन छै शुभ शुभ के बुझलियै। आइ भागवती छै ने से लटरो पटरो हेतै ने काल्हि से लेकिन यहाँ धक धका देबै। से तऽ हमहूँ बुझै हमरा गाम समाज के सबके ललसा रहै अपने के ओहि पंडित के मंगायल जाय ओकर भागवत सुनबै ओकर प्रवचन सुनबै बड़ा आनंद से प्रवचन बाँटै छै भागवत बाँटै छै। हमहूँ तऽ गाममे कहियो नहि आयल छलियै ताहि दुआरे सर्वप्रथम एखन आयल छियै एहि गाममे। रीतियो रिवाज हमर देख लेबै एहिठिनाके फेर व्यवहारो साउंडो के व्यवस्था केने छी ने। अरे साउंडो के व्यवस्था केने ओ एकदम डांस साउंड छै। हां तऽ ओहिमे एक दे यहाँ बज देबै ने मनोमन बज देबै तऽ धड़ाक ना पकड़ ले। तऽ ओहिमे कोनो तऽ नहि राम खेलन के वृद्धा मन नहीं छलै से तऽ हमरा और के चारि गोरा मिल के कहलियै रे हेतै तऽ सब चीज एके बेर खत्म। यौ पंडित जी अहाँ से कोन छ कहलियै एक बांस गाड़ि दै छी तुलसी दासन आ अगिला साल भागवत अष्टजाम करबै। आया दसन काका आर करो बुढ़िया मरि जेतौ कहुना भए जेतौ एबरिये दे लाटे में कए ले सब चीज। सुना राम खेलन ई तऽ सही बात तू कहलक लेकिन एकटा काम केला से फेर तोरा अगाड़ी में फेर करऽ पड़तै ताहि दुआरे सब काम एक बेर भए जाइ छै ने। नहीं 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 हमहूँ भगवान के जे भगवान पार लगा दिया पंडित जी आ डबल खर्चो से न बचलियै यौ खर्चो ने डबल भऽ जाइ छै ताहि दुआरे कहलियै लाटे लाट एहिमे कर कुटुम्ब गाँव समाज यौ के बैठ गेलियै एहिठिना के जे कनि पंडित जी चाह पीलिए कि नहीं पीलिए? खत्म भेलै हम जान करी चाह सुधार न दियो पंडित जी। गैसे पर धए दियो, गैसे पर चाहियो जल्दी। हमरा सब दी कने यौ झा जी हे मारू ने घटना दुओ बत्ती एकदम घुरि जेबै ने ताबत ताबत चालू कए देतै आ बादमे मुड़िया मारैत रहबै। हँ बनै छै भैया, उगता भी नहि चाय बनै छै। की करबी अपने अंगना घर छै, एक रति कम बेसी कए के काम कर ने। देखो काल्हि से आइ तऽ शुरुआत छै, काल्हि से तोरो के मन माना सब आइए नीक से होना चाहिए। या काल्हि करे कमजोर हेतै तऽ कोनो फरक नहि पड़ै। लेट भए गेल छौ, नहि देखै छी? आ खाइ पियै मे लागि जेबी तऽ ओना नहि ने हेतौ। हँ से तऽ हेतौ। हमरा तऽ पंडित जी ने कहू ना एक दिन मे मरवा कहै छै ने से बाहर बर भए जाइ। बुझल से तऽ हमहूँ बुझै छी, हर जगह मे बनेलियै काम चलै छै करै छियै। पंडिते छियै तऽ एक दिन कोन आ 2 दिन नहि, जकरा जेहन समय मिलै छै ओहन कए सकै छै। अच्छा बैठू पंडित जी, हम आबै छी कनि दरवाजा पर। मरवा के कनि देखना जेना ओना गाँव समाज जैसे कने जल्दी भए जाइ। नहीं नहीं अहाँ टेंशन नहीं लिअ, एकदम जल्दी में हे बौआ हरो कनि हाथ चला के मारबो फटाफट कए देबी ने पंडित जी। अब एलै सबेर तऽ सबेर ने काम होना चाही। नमस्कार, हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि अब यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, SM1 Maithili चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै। और ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगे, यदि अपने सब चाहै छियै जे कुछ सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।